कहीं मारे गजब कारी तोहर कारण सुन गे मनमा हिलरवा लगावा कमाल। क्या ककरा खेत में काटबै? हाँ, हमहूँ तऽ वएह सोचै छियै, विचारै छियै, ककरा खेतमे बेसी घास हेतै तऽ ककरा खेतमे काटबै। के देखी तऽ ओ रामलाल छै। हाँ के, हम सुनलियै रामलाल के खेतमे बहुते घास छै, मकई खेतमे। भने बजार खसबा जा रहल छै, चल आइ काटबै। हाँ चल, क्या के भने का जाइ छै। रे रे करणमा जियारा उड़ी उड़ी जा। सुन रामलाल। आ की छै? पागल तागल ने भए गेल छ? हे थोड़ी मारबै के छै, मेरा दाँते के मुँहे तोड़िए देबो। आ साइकिल छ त कथी ले माथा में ले ले छ? चुप चुप। ए ए रामलाल, तोरो से कोई बेसी मूर्ख छै? हाँ। हैं? ए, तू तऽ जेना लगै छै बीए पास पढ़ करना छी। पढ़ना छियै तब ने कहै छियै। काम नहि भेटै छै कोनो, छीटा ले लै छी आ हट हट करनो पड़ै छै गे। हट हट करै छै। ई कथी ले बकले छी? साइकिल छेबे करल छौ त। आ साइकिल पंचर भए जेतै, साइकिल के तकलीफ नहि हेतै, बकले लेबी गे। हे भगवान। तकलीफ हे नहि होइ छै भगवान। साइकिल के, एहि पर राखि कऽ जो ना। कोन पर राखि कऽ? एहि पर राखि कऽ तब जाइ छै। साइकिल हमर छै कि तो? तोरे छियौ। हमर साइकिल छै तऽ हम बुझै छियै ने, हम अपन बुड़बक साइकिल से हमर लागबे ने तऽ बुड़बके बनि जेबी। देखै छी ने साइकिल। ए, साइकिल रहैत में भी कपार पर देखी। बैठ कऽ जाइ छै। ओहि में अरे, राख ना। ए। एक बार में नहीं सुनै छी, लेल टहा बकने रहा, घचने रहा। अगे छोड़ी, एके सांस में जे कहै छै हमरा नहि छै कहल आगे। कथी है छौ कहल? लेल टहा बकले रहा कहै छी, तोरा बाबू गेल छौ अथी किताब मांगे ला, पढ़े ला। हाँ तऽ साइकिल होते होते अच्छा। कथी ले माथा में ले ले छी? ओकरा हम भारी लागै साइकिल पर छै। राखि कऽ जो, साइकिल के भारी नहि लागै छै। साइकिल पर राखि कऽ जाइ छै लोक, हाँ। माथा पर बोकि लै छै तब साइकिल चला कऽ नहि साइकिल के जाइ छै। भारी लागतै आ तोरा भारी नहि लागै छौ माथा में ले ले छी तऽ? आँय? हाँ साझे साइकिल के भारी नहि लागै छै ना दिल में? नहि लागै छै, ओ तऽ ना। लोहा छियै। लोहा के घोंक लागै छै, तू चढ़ल छी तऽ ओकरा भारिये ने लगै छै, आ ई रहतै तऽ भारी लागि जेतै, पंचर भए जेतै। आँय? हमरो बुद्धि जे छै ने गे दिलमोहनी, हमरो घास चरै लए गेल छै। अरे मुँह सम्हार के बस से कहि देली। मुँह सम्हारिये के तऽ कनि बजै अथी छै। अलगा दे गे, कही कनि अलगा दे तऽ ले। कह, अपना गाम के आदमी के लिए, अपन आदमी के लिए तहन ई बात कहली। हाँ। लेकिन हे सानी, तू बड़ी नीक आदमी। ई छोड़ी केना करे कुआ जो काम बजै छै। अरे कौआ देखा, नीके बात कहै छियो। हमर जकाँ कोई समझाय वाला हेतौ? आँय? ए बाप रे अखन बाप। जे जेथी गाम में तऽ लोग की कहतियो? बकने रहा, घचने रहा, देखी केहन छै अखनो। अखन तऽ हमरो के दुइये गोरा देख लियो ना, तऽ ऐसे समझा देलियो। हाँ। नहि कहिए ककरो, नहि कहिए, नहि कहिए ककरो की। नहीं कहबो। नहि कहबो, नहि घर दै छियै। हाँ। हाँ ले ले जा, जो। जा। नीक से जाहे। नीक आ से। सुन ना। हाँ। हमरा मकई में कोई घास तास काटते हाँ तो कनी ओगैर दिए की। नहि ओगैर काटतौ, देबा। कोइ नहि काटतौ। नहीं काटतो कोई ना। कोइ नहि काटतौ। हमरो के साँझ तक तोरे खेत लगुन रहबो। तोरे खेत में रहबो साँझ तक। हम एबो भात खा कऽ। हाँ। आइया साँझ तक हम तोरे लोगों के खेत में लागी रहबो। कनी किराना नहीं आबी है। हम तऽ बसिया भात नून मार के कि चटनी आ प्याज के ढला खाइ छी, खेबी? छी। बसिया भात। बसिया भात और हम हमरा के के नहि खाइ छियै बसिया नहीं भात। खाइ छियै बसिया भात। छी, आइ काल्हि डक डक गनाइ देतै ना गर्मी में। बसिया में आ पुछि मुँह जे ई सेब तरक करै छी तऽ जेना लगै छै बसिया भात जे उ रहै छै सड़लहा, तेहने मुँह लगै छै दुनू टा के। तऽ तोरे खाइ छै, तोरे एहन मुँह बात लगै नहि छै कहू, तोरे। से कहि दै छियै छी। ए छी। अपन मुँह देख ले छी पहिले ऐना में। अपना देख ले ना आना में। पहिले तू हमरा तो के देख तऽ के सब बाप दिन रे, देख रे, के तोरा आबै आर छै, कते जेना। टिकली सिन्दूर करि के सब दिन आबै छै। कोना टिकली सिनूर छौ? छै ने टिकली। आ सिनूर कोना छौ? तोरा से बियाह करबै तऽ भए जेतै। हे छोड़ी, ए दांत के मुँहे झाड़िए देबो ओखनियो। हाँ, ओकरा जे मुँह में दांत झाड़ि देबही तऽ हम छोड़ि देबऽ तोरा। नहि, एहिठमा छोड़ि बजरा भीड़ तू एकर माय छी? सुन ना, सुन ना। साथी छी हम सुन लोग के। साथी। अथी छी सबटा फटी ओ दाँत झड़ी झाड़ि जगह। देतौ ने तऽ हमरा से बियाह कोइ नहि करतै, ओकरे करतै। काम नहि कोनो भेटतै छड़ी जका तऽ छीटा हंसुआ लए ले तऽ चलि एतौ। अगे तोरा आरके गप हम नहि बुझै छियै। नहि बुझै छी, जो ने, जो ने, जल्दी जो, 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 जो। हमरो के देख दो। तोरा छड़ी जे हीरोइन छड़ी तोरे से नहि खेत में देन। रहबो भरि दिना। तोरा आरके जे छै लोग नहि देखने छै गे। सबटा छड़ी जा ड्रेस केहन पिन्हतो, बाप के बम भोली बेटी सब चीज है गे। तैयो तऽ कतबो नीक रहबी तैयो तऽ पैसा लेबे करतौ। ई छड़ी बिलक्षणा के बेटी तऽ बाप तते बाप जेठ जे छै।